छी। कहीं दुनू प्राणी विचार करब या बेटा सुंदर कुमार कहीं कहत पिताजी शादी नहीं करब हम पढ़ब। आब विचार करऽ के नहीं, विचार भऽ गेलै, आब कते विचार करबै, बेसी विचार नहीं करबै। आधार सुने मंत्री बौआ, तू बेटा सुंदर कुमार स्कूल से एक ओकरा से राय विचार ल लिहा कि तोहर माताजी और पिताजी शादी करे के विचार की रहल अछि। हाँ। हम बहुत दुखी आत्मा छी मालिक। कैला? नाइनटा में हमर बहू मरि गेल। हाँ। एगो बेटा रहल, सब कुछ फाट पट्टी भऽ गेल। हाँ मंत्री बुआ। अब वही दिन से हम ओकर कपड़ा लऽ कऽ घुमि रहल छी मालिक। हम ककरा जोरे कथी करू मालिक? हम बहुत दुखी आत्मा छी मालिक। आइ दिन से यही यही कपड़ा बपू, नहीं तो ओकरा दऽ दियौ। की भऽ गेल तोरा? बुढ़वा, आइ बुढ़वा, तू बीच में नहीं बोल सकै छै बुढ़वा। आधार सुना।